बोल ने यार, तू खाना उना खा ली? नहीं, हम गरम गरम खाइ छियै, ठीक ना, ठंडा नहीं। नहीं, लेकिन जब भी कहली ना तब भी हमरा लेल हाजिर रहै छै, जे मांगली जब भी से पूरा भेल, बुझली? हाँ ठीक है छै, एक मिनट लाइन पर रहना यार। हाँ फेंकना की माय, ए फेंकना की माँ, लागै छै बुढ़िया सठिया गेलै हन कि सुनबो नहि कर रहल छै। ए फेंकना की माय, कथी कहै छ? सुनाई नहीं दैत रहै छौ तोरा? आ एते देर से हम गला फाड़ फाड़ के चिल्लाइ छी, कतऽ चलि जाइ छियै? काम करै छलियै। बड़का पहाड़ तोड़ैत रहैया आ खड़ा खड़ा मुँह कथी तकै छी? बात करैत करैत हमरा कंठ सूखि गेल, कनि पानी लऽ कऽ आउ जल्दी। तोरा रोग नहि छौ जे अपना सब पानि पीबी ढारि कऽ? की बोललियै यहाँ? भगवान सामान देने छौ ने। चुप, जतबे कहली ओतबे सुन, जल्दी पानी लऽ कऽ आ। रग फग इंग्लिश फारसी एखन हमरा सिखाबी, जल्दी जो जल्दी, मुँह नहीं ताक हमर, अहिना हम सुंदर लागै छी, तोरा देखे के जरूरी नहीं छौ, जो जल्दी जो। हाँ ए बूढ़ सूढ़ भऽ गेल छै ने, एक कनि बोले बहुत ज्यादा जानै छै। नहीं से तऽ ठीके छै यार, एक बार डांटली ने एकदम साइलेंट भऽ गेल। हाँ अरे हम जैसन चाहले रहे कि एकदम ससुराल में जायब तऽ एकदम मस्ती में आराम से खेबै पीबै, तेहने घर हमरा मिलले हन, बुझलियै? ओहिमे कोई कमी नहीं छै, खाना पीना एकदम जब भी कहली तभी मिलल, ऐश आराम हर कुछ, बिल्कुल बैठ के खैले एकदम नो टेंशन, टेंशन फ्री है हम। हाँ यार हाँ चल ठीक है हेतै। हाँ आबै छै, किया नहीं घूमे एबै? कतेक बजे? 12 बजे? अच्छा ठीक छै, कनि खाना खा लेब। कहाँ? ब्यूटी पार्लर? हाँ यार चल ना, हमरो हाँ आईब्रो बनबे के या फेशियल कराना है, बहुत सारा काम है यार, ऐसे भी शॉपिंग कितना दिन से नहीं के लिए है ना, ताहि दुआरे। ओहो चल तो सही, हमर टेंशन तू मत ले, हम हमेशा फ्री रहै छी, तू जब भी बोलबे जे टाइम बोलबे ते टाइम हम तैयार छी, तू अपन टाइम निकाल। हाँ ठीक है, रुक कनि पानी पी छी। ए इधर सुन, यहाँ पर खड़ा हो, गिलास धोली है? धोलियै ने तऽ। धोलियै? हाँ। हलिया देखी तऽ गिलास में कथी लागल छै, ले तू ही पी, भाग यहाँ से। सनकल पागल कहीं के एगो पानी नहीं पिला सकलन हमरा ढंग से। जो ने मुंह कथी तकै छै, दोसरा पानी लेके आ, मुंह नहीं ताक हमर। हम नहीं जेबो आब पानि ए, लाबे। केना नहीं जेबही? जेतो तो तोहर भूत, आ तू केना नहीं जेबही? देख लेबो ना, नहीं जेबही तो घर से बाहर रह। सारा काम हम अपने कर लेम, गेट से बाहर रह, बाहर। यार रुक, एक मिनट लाइन पे रहता, हाँ होल्ड कर यार। सुन, पानी दोबारा लेके अच्छा से गिलास के माइच के सरफ से एक गिलास फिर से पानी लेके आ, है ना? मुंह कथी ताकै छी? नहीं जेबो। नहीं जेबै? किया नहीं जेबही? खाना पीना सब बंद कर देबो, सारा तोरा मिर्गी जो चलै छै सब उतारि देबो, की बुझलही हम? तू नहीं जेबो हमरा सामने में टेढ़ी एके बजरा में तऽ सीधा कह देबो, बुझाइ छौ कि नहीं जेबो तऽ छोड़ि देबो। नहीं जेतै कहाँ भी। हाँ चल ठीक है यार, तनी हमहूँ तैयार भऽ जाइ छियौ। हाँ आ ना हमरे घर होकर चल आ, जो तनी दालि भात आ बैगन के चटनी अच्छा से बना ले, प्याज उज डाल के, ठीक ना? हम जाइ छी तनी ब्यूटी पार्लर, आ कनी लेट होते हमरा आवे में, सारा काम हमरा आवे से पहले भऽ जाय के चाही, जते काम में सबटा भऽ जाय के चाही। आबे ना बहुत अच्छा से, इधर सुन आ ना तनी, एनते गिलास धो के लोक लबै छै, बुद्धू कहाँ के दिमाग नहीं छौ। इधर सुन, कनी हमरा पैर दबा दे, ब्यूटी पार्लर जाइ छै जेबै तऽ कनी ओते दूर हमरा दर्द करतै ने पैर, जल्दी। हेलो हाँ जल्दी आबै छै। हाँ यार एक घंटे हमर बाद। प्यार ई दाय के भगवान, हाँ। ओकर प्यार हम ई दाय एकर डन दिअ। ठीक है यार, देह में दम नहीं छौ, फिर नाटक करे पैर दबावे काल में। हमर प्यार जे ई दाय ए छुबै छी कथी, अच्छा से जा। हमर प्यार दावे। जेबो तो तोरा ला सिंघाड़ा ले आबो, सिंघाड़ा बड पसंद छौ ना? हाँ हाँ ठीक है। अरे जात ना सही से। हाँ हाँ हमर ठीक है। प्यार दाम छियै पानी हमे घबरा ओहो। हाँ अरे यार होटले में खाएंगे। अरे कथी कहै छौ तोरा, कथी होइ छौ पैर दबाबै ले खाली? ले पकड़। दाबै दै छियै। तऽ दाब ना नीक से, दाब नीक से, छू मत, दर्द करै छै ना। आहा हाँ अब चलो ना यार, चिकन बिरयानी खाएंगे, टेंशन क्यों ले रही हो? वो तुम्हारे पास पैसा नहीं तो मैं खिलाऊंगी तुमको। हाँ चलो ठीक है, अच्छा। जे हमरा चलो तो ठीक है, मैं तैयार हो जाती करतियै तऽ हमरे करऽ पड़ै छै। सुन सुन सुन, ठीक हो जा तू, अपन खाना बना लिया। की करबी, अभी तक बैठे रहबी? जो घर के सारा काम काज है कर लिया, खाना पीना बना लिया, अच्छा से खाना बनाइए। हो सकलै तऽ हम होटल में खेबै ना तऽ एबै तऽ घर ही खेबै, है ना? की भेलै कनिया? ओ तहो आ गेली। सामने में आओ, सामने में आता आओ। तऽ हाँ, कहियो। बैठू नीचा। कनिया। अहाँ बैठू, उठ ना यार, ऊपर से उठना। कहथिन ने कनिया के कनि माथा पर बैठ। धुआं धुआं आर लए लै ले। हाँ इधर सामने में, सामने में खड़ा उठा, यहाँ पे, यहाँ पे। हाँ कनिया, कहथुन। कहली हन कि अहाँ बर्तन धो लेबै, बुझलियै? आ बुढ़िया झाड़ू लगा लेतै। अहाँ मसाला पीसबै, बुढ़िया सब्जी काट लेतै। ठीक छै। अहाँ भात बनेबै, बुढ़िया दालि बना लेतै। आ दुनू आदमी मिल के खाना उना बना के अच्छा जकाँ रखब। आ हम आबि ने उधर से, अहाँके बेटो जे छथिन ने से ऑफिस के काम से गेल छथिन, 2 दिन बाद कहीं आइ आबे वाला छथिन, तऽ नीक जकाँ खाना उना बना के रखथिन। आ ओहो एतै तऽ ओहो खेथिन, हमहूँ आबै छी तऽ खायब। आ हमरा आबै से पहिले अगर ई दुनू दालि चाहे तरकारी कनियो चीख लेलकै तऽ जे महाभारत होय के होतै से हम कऽ के देखा देबै। जब तक हम नहीं एबै तब तक ई दुनू खाना नहीं खेतै, बना के अपन अहाँ रखतै। जएह कहबै सएह हेतै। हाँ, आ चाहे कमे चाहे बेसी होय, बचतै तऽ खेतै, नहीं बचतै तऽ अपन पानी पी कभी सुति रहतै बूढ़ ठीक वृद्धा। छै कनिया, हम जाइ छी बर्तन उर्तन ये धोइ। हैया गिलास छै, हैया गिलास। और पानि पीबै? नहीं नहीं, जा जाथिन। उठ ना, झाड़ू लगा ना। देखै छी बच्चा सब खलके जागना सब में पूरा फेकाइले छै। उठ ना, झाड़ू लगो ना। खाली हमर मुँहे तकैत रहै छै, की हमरा मुँह में भऽ गेलै समझ में नहि आबै छै यार। जो ना, जो ना, झाड़ू लगो ना। आबै छै ब्यूटी पार्लर से बेटा आबै वाला छल, ठीक ना? नीक जगह खाना बनैयै। हाँ बस बस, आबै छियौ, और तैयारी कर निकलै छै, ठीक ना? बुढ़ारी में एहन काज सब करवाबैया, हे भगवान, हे भगवान। नहि भेला मलक? मरिए रहल छियै। छोड़ दे, मलि दे, छोड़ दे। हमरा डाँड़ दुखा गेल, अंगना आर बोरे छलियै। अच्छा छोड़ा, हम अपने धोइ लै छी, तूहो तऽ बीमारे रहै छ। अरे रामा लोक नाम धोए दै छ। एगो बेटा छै, सोचने रहूं कि ओ बूढ़मे सहारा बनि जाय, लेकिन बूढ़मे एहन काज करे पड़ैया। कहि हमरा ओतऽ जल्दी खाना बनबै लए बह आबै छै से कहै छलै, फेकना सब नहि आबै। की करबह अगर नहि करबह? डाँड़ नहि सोझ करऽ दिया, दर्द करिया, कुलाल करैत गरू लगैया। बड़ घर के बेटी छियै, ओहि घरतीमे तऽ बियाह भऽ करवा देलक आ ओकर ओते सबटा सामान आर देलकै से एहिमे कतऽ रखबै? सपना देखा के कि जे ई छै, ई छै, ई करबै, आ नहि भेलै तऽ आब तऽ ओकर गुलाम बनि कऽ रहैए पड़तौ ने। की करबह? कहियो जमान दिए तऽ कहियो मलेने रहिए बर्तन हमे। अरे चलाबऽ कनि, चलाबऽ, चलाबो ने, की करबै? समझ लेबै। समझ लै छी, चलाबो। कल आबै छै, छाती दुखाइत रहैया, डाँड़। आब बूढ़ में हम तू भला बूढ़ में काम करे वाला, हाँ? ठीक है, ओके। काम करे वाला आब शरीर रहल। माँ, माँ। बौआ रे। की भेल माँ? क्या करै छियै? चल। बाबू। बौआ। की करै छी अहाँ? देखै नहि छै की करै छी। ए माँ, अरे किया अहाँ सब एना करै छी से कहू ने, की दिक्कत? बाबू उठू ने, सुनू ने, की भेल, की दिक्कत, की भेल? माँ उठ, उठ उठ, की दिक्कत भेल, किया कने जाइ छी अहाँ सब? किया नहि कानब, तोहर कनिया के चलो कि नहि बर्तन बोलबै, अगना घर बोलबै तऽ खाय लए नहि दे, तऽ दुनू गाड़ा डाँड़ नहि लिबा छै बाबो के रहि। हमर कनिया तब खाय लए देबो, हमरा आरके खा के उगरते। माँ कते तोरा तऽ सेवा करै छलौ, हमर कनिया के बारे मे ना किया बजै छी तू? हमे? देखै छ तब सेवा बर्तन केहन मलै करै छलो छलो, बाबो अगना तू घर देखते बोलि छौ। के बाबू तू किया ई सब करै छह से कहता? कहै छै हमरा करै कहै छै करै लए, खाय लए तऽ नहि नहि देबो। करबै। कहल के खाय ले नहि देबै? हँ। कतऽ छै? कहलकै नहि करबै, कतऽ छै ये? खाय लए नहि देब, तब की करबै? क्या कहाँ छै? कतऽ गेलै? ओहो, आ गए डार्लिंग आप। क्या लाए हो मेरे लिए? आपके लिए ये मेरा बाबूजी का कर रहे थे यहाँ पर? ओहो, अहाँ जे छी ने माइये बाबूजी में पर बिजी भऽ जाइ छी। चलू पहिले हमरा अहाँ से एकटा बात करे की। आ सुनू तऽ सही। हाँ। हमर माँ बाबूजी क्या करै छै? कथी कहने छियै? हाँ? कथी क्या करै छै हमर माँ बाबूजी? अब हमरा की पता किया कहने छै से, किए भेलै बुढ़वा बुढ़िया के, हमरा तो कुछ नहीं पता। हाँ? हमरा किछ नहीं पता। बाबूजी की भेल अहाँके माँ की भेल? हम दुनू प्राणी कतौ निकलि जाइ छी। हाँ। चलि जाइ छै कतौ। कते दिन का हमरा सबके आब जिंदगी ये, कतौ मांगि चांगि के खायब, लेकिन तऽ बुढ़ारी मे जाथिन एहन ना काज नहि निकल करब। जेतै तऽ के रोकने छथिन हिनका? कतौ मांगि चांगि के खेबै ने दुनू गोरे बुढ़बा बुढ़िया, तऽ मोला नहि ने पड़तै। लोक क्या लिए एते देतै, ओ कनिये देतै, वएह खा के चलब पानि पीबै, ओने दिवस काटब, मरि जाब ओने बौआ। बाबू, डने हमरा सबके जाय दे। नहि सकबो। आब हमरा अहाँ घर किया जेबै कष्ट बाबूजी से कहू ने, नहि किया सहब। जेबै? आब बच्चा छोड़ि दियौ, जाथिन तऽ हमरा जाबऽ सबके दियौ। कष्ट नहि सहब। की केलियै हमरा माँ बाबूजी संगे? किछु नहि केलियै अहाँके माय बाबू के नाटक किया रोज रोज के? चलू। अहाँ सुनू तऽ सही। हाँ। हमरा माँ बाबू संगे की केलियै अहाँ? कहाँ कुछ केलियै हन, की करबै हम अहाँके माय बाबू के साथे, कथी केलियै हन? ई जे कहि रहल छथिन कॉल पर जे बर्तन माजै छथिन, के केलकै? पानि दै छै भरि के, मांगे छै पी ले गला से एक दिन अहाँके भऽ माय बाबू गेल, बुढ़ा पानि गेलै पी हन, ली। एकटा काम काज कऽ के नहि खा सकलै हन? आँय? माँ बाबूजी काम कऽ कऽ करते तऽ अहाँ की करै लिए घर में? आँय? मारक नहि। कोन काज करै लए अहाँ एलियै घर में? आँय, निकलू अहाँ घर से। हमरा एहन पत्नी से फिर पत्नीये ठीक रहब, चला बुझलियै ने? जाता माने देता तऽ मांग चांगि माँ के सुन, खेबै। एहि घर से तू नहि जेबही, नहि रहबै घर। ई जेतै घर से। माँ, पत्नी हम 10 टा कऽ सकै छियै, लेकिन एहन माय बाप फेर जीवन में हमरा नहि मिलत माँ बाप। बाबू, हमरा बुझलियै? लेल तू तू कष्ट एकरा भगाओ घर से। नहि मारब। ई एहि घर रहै लायक नहि छी। नहि मारब। एकरा भगाओ, ओकरा घर से। गलती भऽ गेल, आब हम गलती भऽ गेल, भागू रे घर से। नहि निकल जायब हम। गई गलती वाली, निकल घर से। नहि जायब हम। नहि जाब हम। आइ तोरा माय बाप संगे हेतौ, तोरा कते कष्ट हेतौ। बैठ बैठ के अंगना पड़ै छै कनि खाय खातिर। माय, आब अहाँ सबसँ जे कोइ तोरा काम नहि घर में करत। लौलको तोरा तू एना तरसाबै छी गई, तू एना तरसाबै छी। देख हमरा माय बाप के, अखनो तोरा मारै छौ तऽ एकरा दिल में दया आबै छै। एते के लए लै छौ ना। थारी में, तरसा तरसा के खाय तऽ बन चलि जाइ छौ फेकना, नहि रह। माय, तोरा कोख से जन्मल छियै हम, तोहर दर्द बुझि सकै छियौ, ई बुझे वाली नहि छै। एकरा एहि घर से जबाक छै, तू नहि जेबही माय घर से। हम 2 दिन ले घर में नहि छलहुँ, ई हमरा माय बाप के काम करा के, काज करा के ई परेशान कर देलक। निकाल एहि घर से, हमरा घर से निकाल। नहि मारक, नहि मारक, नहि मारक। अरे जे उ उ ना समझ छै। देखी, माय बाप में एखनो भगवान नजर आबै छै। देख, निकाल घर से, निकाल। नहीं नहीं, हमरा तोरा एहन घर वाली से हम बिन घर वाली ठीक रहब। निकाल। हमरा माफ कर दियौ, माफ कर दो माय, हमरा माफ कर दो। अरे माफी मांग ओहि माय से जे अखनो तोरा मारै छौ, तोरा प्रति दया आबै छै। हमही क्या के खाय लए दे। लागै छै बाबूजी अब नहि कनिया, छोड़ दे नहि फेकना, लागू की आब। करबी, आब बदलल जेतै, अपने सुधरि जेतै। देख, हमर माय बाप में अखनो भगवान नजर आबै छै। देख हरा सकनी, देख। कनिया ले चल घर। नहि चल। उठू। तू तेहन चलू। केलह ने, तेहन भग बुझलह ने। ने माय, हमरा हम कते कुछ नहीं दिन करब। जीबै, आब दुनू गोरा तऽ मरिए जेबै। अरे आब कुछ नहीं करे देख के बा हम सब। बाप हमर के आदमी के तू काटि के- काम कराबै छी। तोरे सब लिए नहि करै छी, हम सबके कते दिन के जिंदगी ये। बस एक एक एते खाना बाबा भेटतै खाइ ले। भए गेलै। खायब कतौ पड़ल रहब आ तोरा घर में नहीं से और ननैद छौ नहीं गोतनी दियादनी के छौ हाँ? गलती भए गेलै हमरा से, हम एहन गलती नहि करब, हमरा माफ कर हमरा दे तऽ जाय जाउ। टांग बाबू छोड़ जतबै दही। चले रे फेकना टांग दे दे जतबै सही चलिए। लेकिन समझ तऽ एलै। बाबू बहुत गलत केलकै अहाँ संगे। खैर की करबह अहाँ माता बौआ? पिता छै बाबूजी, माफ कऽ दियौ, ई नासमझ छै, एकरा समझ आबि जेतै। हाँ बौआ चल। एना सुना ना, हाँ हम ककरो बेटी के काइयो जे लेना छै आ घर से निकालि देतै तऽ हम अपना बेटा के फेकना के कोई नीक कहतै? फेकने नहि, के चलो। दुर्दशा करतै। चलो तऽ से नहि तऽ अपने आरके समूझ कए ले आ चलब, करबै की? हाँ, हाँ, बदलल चलो जेतै। मिलजुल के रहब, चलो।